दियो खाना आन के दियो खेबा नहीं हम बिस्कुट बाप रे बाप तू अलगे हमरा पेरने रहै छै बुझले आ तोहर दादी अलगे पेरने रहै छै हँ एते कबला पाती कतऽ कतऽ के ई बुढ़िया कऽ देने छै कहीं अगर एने ओने भेलै आ बुढ़िया जे टीवी दौड़ के चलि गेलै तऽ हमरा यादो नहि रहतै कतऽ कतऽ के कबला छै हँ ओकरा जीते जिंदगीमे कबला सब उतार दे तू खाली पापे बिस्कुट खाइए चॉकलेटे खाइए भात रोटी से संगत नहीं करिए अतो बुढ़िया के अपने खुअतो हम नहीं जानै छी एते एते रात भेलै कतऽ बौआइ छी कतऽ नहि बौआइ छै आँय कटौते कटौते किछो किछो लऽ के केने ने केने ढुक जाइ छी हमर तऽ हाथ डोलेने चलि अबै छी बुढ़िया मौगी ये मौसी ये ना हमरे पर बोलते जा ये खा की कहै छियै बाप रे बाप हमरा बुढ़वा मना करे छल कि नहीं जो नहीं जो हम कि जाने गेली कि ये बसिया समोसा खिया के टेम्पू पर पिछुआरा सीट पर बैठा के हमरा लात हम जे जानती कि हियाँ बसिया समोसा खेला अब अरुआल परुआल चावल सब्जी खाए पड़त तऽ हम कबो नहीं अयती हाँ पूरियो केला ने बनल कि ओ खा के फुस फुस पदत कर रहा दाय गे दाय हम तऽ हियाँ आके माथ कपार पीटे छी आ सारी दाय गे दाय गे दाय आ तू आर कते सुतल छी गे ये मौसी जो न के परस के लया ना आ खा न ले आ कथी ये के दाय, मारे महक ये। करे गे चप्पल उपल में कंदा उंदा मक्का अइले हन की की आइ गे एक तऽ पहिले से हमरा ओहि अथी बसिया समोसा खा के पेट झड़ी होला ओ। और हम जब बसिया भात खेला जे और आइ गे तऽ छेड़ा पेट मुँह खराब बहि के जेते हुआ ये तऽ एहन काम हम नहि करब दीदी है एते आँय? लगै छै मौसी न हम तक न तो लेलकौ ह ये आँय हगने उगने नहि छियै आब देखियौ आब अथी पेट झड़िए तऽ लागल है कनि मनि चुरकि जाइ तऽ कहै छै ने ओकरा आगे काफी करै जबै दऽ देबै फटाक से कतऽ गेल छलखिन हँ? कतऽ जबै ये माय की भेलौ एक तऽ सवेरे गेलियै 9 बजे सती स्थान मुड़न कराबे वहाँ पर पोता के 7 बजे साँझ में अइबे करियै हँ लेट तऽ भइए लेट से चलियै जाम लागल रहै तऽ सबके जाम रहै लागल लेट से चलियै कोल्याण मंग मैं चनमा के पुतोह के गेलियै खाना देवे ला तऽ नहि लेलकै की कहलकै एना के थारी उघार के देख लेलकै आ की कहलकै हे काकी हमरा तऽ बहिन दी के अथी जयदी के बियाह भेलन रहन ओहिमे खीर पूरी आलू परोड़ के सब्जी देली रहे ओहिमे खाली खीरा पूरी नहि लेलकै ले ले चल लेली दही बात हे भगवान तरकारी ला फेर देलकै या तम जो कर हल्ले तऽ अहे कहलकौ कहै छी की निकलकौ बुझलियै मौसी की कहै छै हमरा सुनत नहीं मार मौसी के का नाम छी जे हमरा टेम्पू में पाछा में बैसा के लऽ गेल तऽ की कहै छी गैस भूस भूस बनि पदाय गेल। छल तऽ कहथुन ने बहिन के कहली खा ले सब आदमी मिल के कोनो नहीं हमरे पर लोली आई छी अगर चलिया अगर तू आर एगो घिना जे बना देखे सिखली जे दाय जे घिनबे वाला में बात की हो आब तू देखी बोला लेलही आ हमरा जे हियाँ बसिया तसिया समोसा खिबै छी कते तोरा लागे हो अब तू बात तो शक्ति स्थान में ओते भीड़ रहे बियाह होय मुड़न होय अनेक रंग के चीज होय ताहि में होटल सब में मारामारी रहे तऽ की करियै जखनी एखनी एगो एगो दूगो हम नाश्ता तऽ कऽ कैला ले बड़ाइ करै छलै फोन पर कि या ने खस्सी के मीट बना के लऽ जाइ छियै बाप रे बड़ाइ बाप। ई एगो पोता होय के लऽ भन्ने हमर कन्या के नैरा से नहीं एकर बाप भाई अइलै चल नहि गोरा तऽ जथी खैबे तथी बना के रखले छियै हलुआई से बनवा देलियै हन भन्ने तो जब जब तक तो पड़तै ई साड़ी ई साड़ी हम पहने छी आँय? हमर माथा बाजे ताना मारे में तऽ कोना दर्द दिया आदमी कते बाप रे कहे कि बड़ हमर नहीं रानी का के तोरा कथी वाला गेबिन ना हमरा देखाई ना कथी जे दाय जे जे कथी होतै जे कथी होतै जे दाय भले उली जे तोरा के तऽ कनि नीको देलको हमरा देखी ना जेना बुझाइ की कहियो हम जिंदगी में आँखि नहि देखने रहे सैं घर में साड़ी हटिया पर के 150 200 वाला सुन बहिन। है चुप कते तू जगह अपन के बड़ाई कला ने छोड़बा 50 रुपया अभी में के साड़ी दुनिया में खरीद दाय के लिए रोइया तोरो रुइया ससुराल में निकल देखने होबी कि अभी कुमायनो धोबिन के नहीं साड़ी दैये गमियो न के भूखल छी ये देखै छी ऑनलाइन पर आप 5000 के साड़ी ओकरा पुतहु के देलियै आ ई 2000 के अंगा अथी टी शर्ट देलियै पैंट रहा पोता जे बहिन जब बहुते जगह के हम पोता के मुड़न मानल है, बहुते बुझलियै? जगह के मौसी मानल छी सब जगह एगो एगो लौट कटे बचे जे बिनिया जे तोरो घिनावे वाला आदत हो गेल एगो तऽ मुड़न में तऽ ई हाल है आगे तोर दामाद की कहतो आय मारत मत चार चोरी के मार बाप रे बाप हम कहले की जे अकेले जे हम हमर पुतहुआ जब विध करावे तऽ कहै छै एगो अपन बेटी एगो सतवा बेटी है एगो हमर बहिन है बोला ले छै उ तऽ ओकर नैहरा के सब अभी दिल्ली पंजाब है तैसे ना ना तऽ अखन सर्ची कर कुटुम कथी तऽ हमर घिना देते लगे तऽ हम तऽ काम कर जे रखे तन दाइ, तन जब जे करे घिनाबै वाला काम तऽ तू कर छी हमर कोन कर छी कहै छथिन खीर पूरी तरकारी नहि खबै कथी खाइ दाइ कहिता भात तरकारी अलग की कहियौ 10 दिन जे छलो मूड़न के तऽ फोन कऽ के तोरा मौसा के कह नमहनाबे देथिन ना नमहनाबे जे दाइ बैस के खातून बाजल रात के बात छी ई सब सब टोल बस पड़ोस के के लोग छै। नहीं घिना आबत ई सब चलि जैथिन हमरा सबके एते रहब हे सुन मारे अखनी दूरा पर भोज भात चलै के लो आ सब कोई खा ले आगे सब तो सब तू सतबा कतबा हो के वएह घिनबै कतहु छी। तुम्हें घरो में तऽ नीक राखल। ये तऽ भले तऽ हमर दुल्हा कहै छल जे नहि जो तोर सतवा कठवा मतारी हौ नहीं तोरा गुदा आ सतबा से नहीं कहलियौ कहलियौ भतीजा के कया सामान देथिन सखी माय आगे मुँहे बढ़तै तऽ फेर तोर देबौ ने गे देबौ जे दाइ अभी देबे नहि केलकै आ दे हे कन बुझा के ने बाद में मार है तऽ करब मूड़न किछु, हम मनता करब तऽ ठीक मारि दिया लहंगे दे दे खरीद के हाँ, हमरा सखी तोरा तऽ जमीन लिख दियौ गे जा जमीन लिख दियौ तोरा तऽ भनसा घर लिखना छै जे दाइ भनसा घर हम लका की के तोरा कथी के कमी है आ एगो पोता ह आ एगो तू पुता औलाद है एते जमीन जटा आगे तू तो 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 बेच दीती तते जमीन ह हाँ। आ पूरा गांव में तो बड़का हाँ भोज गे नीक अकिल दै छै बेटियो के आगे। मूड़न में हम 5 दूर बेच के आगे। तब तोरा आर के लहंगा पर नहीं आगे। से से नहीं बोलैते ना ने तोहरी सके ई 50 रुपया के साड़ी ला आँय? ई सब कर कुटुम भेल ई सब कर कुटुम कैसे तखन खाबी से हाँ हमरा तो कुछो तीनू बीत एगो जेतै तीनू पूरी आ कचौड़ी में सड़ जाय कुछो जा ई सब हाई के केहने ई सब गारंटी या केकरो शुभ देखलक आगे। एगो पोता चमचानी के हनुमानी की देलिए एकरा के नजर पर चढ़ गेल जे तोरा सोचे के चाही आगे। एगो पोता के मूड़न छलो आ से तू हमरा गोद जे में बेटा आगे होला ओलक तऽ तू चटनी। की गछली की गछली छै आँय? जे माय देलही आ पोता के तू केना चोरा के कहलम तू चानी के हम हलमारी नाती के गछले छियै हनुमानी तऽ तू की कहलै जमाई गे बाबा धाम में मूड़न करबै तऽ चलिहे तऽ मूड़न जहिया करबै तहिया देबे न करबौ गे हमरा नहि चाही। तोरा ने बेटा के एगो देबौ तऽ एगो बीबियो के बेटा के देबै हम नहीं चाहे हम कहछो कि हम जाइ छी हम सबके अपन मानै छी आ ई कर कुटुम हमरा सम्हारे ना ने बिगाड़े लाबै जाइ छै ई ई सब विचार तऽ गोर लागत छै तोरा सबके हम एकर कुटुम के जा कहले लोक सबके लेके कहले लेकिन तोरा के जे नहि। दाइ जे बनायल दाइ बहू। जे हमर ओते रोड पर बैठलो नहीं छी भूखल जे तोरा दुआर पर एबो यहाँ बसिया भूखले छी तऽ बेमारी सुतले धरा छी देला, अपना बसिया घर में। खाइ ला अब टेम्पू में एते लोग रहै हजाम रहै गांव समाज के लोग रहै तऽ पूजा के सामान सब पूजा के सामान पीछे बैठ गेलै तऽ गैस बन गेलो तऽ हमही तोरा मिल जो पीछे टेम्पू में बैठाबे लगे दूगो जवान बेटी जो चार चक्कर तेकरा तू बैठा दी तारा हमरा बूढ़ के हतरी कुदकत कुदके के दाइ के दाइ छड़बाय पकवाय टेम्पुए पर होय लागल तो हमरा तहन तू बूढ़ हो के पीछे नहीं पड़ती हम जुअन के सब पड़ती आ कोई जे लऽ के चल जेतै तऽ ओकर तू लिखी एक तऽ भर दिन के अपना सके लऽ के चलि जाइ हाँ भर दिन के थाकल छी कहलियै की सबके दे लिए आ तनी खा लेब आ से बाप रे देखी यार केना करे हमरा तऽ माथा लगे हन तऽ अखन तक पानी तखन से नहि कहै पीली छी खाय लए तू हमरा मौसी की कहै छथिन कहिनो हमरा बहिन के हमर फिकिर छै कठलते कठलते एहि अंगने ओहि अंगने करै छै एको बेर हमरा एक गिलास पानिओ आ ला तऽ देख खले छै तऽ जो तऽ दिया कोनो ने, बेचारा तऽ कहलियै, दे तऽ खराब अपन घर वाला निकाल निकाल सब कर हाँ ना सुन गे सुनाइ जाइ अब हमर बात खड़ा हुआ सब सुनाइ जाइ आगे जब तू आर घिनबै छै गे बुनिया खड़ा हो तू आर घिनबै छै ने तोरा के नहि किछो मिलौ हन नीक नीक चीज हाँ जी हम लुखिया मौगी बाप भाई के क्रिया खा के मूड़न के दिन में उठ बेटा। काल के दिन में तोरा सबके हम जोड़ा जोड़ा निक निक साड़ी खरीद के देबो 1500 वाला भले हमरा दूरा पर के पानी बेचे पड़े लेकिन ना, हम कहीं बेटी कहीं से बिन रिश्ता बेटी छूट के रहब पोता के बियाह होता है हम मरबौ चाहे हमर साई मरतौ चाहे हमरा घर में उसरी दियो जे तू तू मरल मुंह ना आइए देखेला गे माय जा, जा। केहन बात दे बाजै बौ छै आँय? दे बौ केहन बात बाजै आगे छै अब देखी हमरा ने शौक होइ छलै कि हमरा भतीजाके मूड़न है तऽ हमहूँ जाइ छी तऽ बढ़िआँ से मान आदर होत दान दक्षिणा आगे तोहर तऽ नहिरा हो नहिरा में गंगा माई बालू गिल के गेलखिन आ तू बेटी डांटी हो के तू जा घिनवा छी तो अब तू तो हमरा झापन देती रह मौसी के समझाती रह की होते मौसी चल कोनो बात नहीं। गे इने आगे दाइ गे बहिन तू तऽ सब हाल हमर जानते छै जे कते हम पानी में छियै तैयो तू जे हमरा घिनवा छी तो नीक लगै हौ गे दाइ एगो बात तू कह तोरा हम कहियो सतवा मान लियौ कहियो कह दे रे कोर्ट से जे हम सतवा मान लियौ जब साड़ी खरीद गए तो दुनू के एक रंग जब हम साड़ियो खरीद लिया तो खाली रंग दू कर जाए दुनू के एक रंग सितारा वाला खरीद लिया बहिन हम बहिन के बक्सा में से दे देलियै मंजूर है तब तू आर एते घिनबै छै गे दीदी देखी नौता नौहारी जे आबे लोक गाँव गमात जाइ है तऽ ओकरा कथी मिलै है एके गो कपड़ा मिलल कि कनि निका खाय ला कि धान दहेज हमरा धन आरके सम्पत्ति नहि थोड़े देतै कऽ ने देतै सुन ना हमरा आरके नहि देतै ने कोइ पूछतै तऽ कहबै हँ देलकै जब अपना पढ़ै जे हाँ गे बुझ गेलियो तू एगो साड़ी कारण हमरा से नाता तोड़े छै माय बाप छोड़िए देलकै तऽ तू छोड़ि दे नहिरे न हो आ नहिरा के बात हानि करभी हैं? नहिरा में लोग नूनो रोटी खाए है ना तो ढाकुरैत गेल आ खोए कहलक मली कि- देखिएलक हाँ। खैली ह ताहि दुआरे अपना सब बात गे जादे दुनिया तू आर कथी फुसुर फुसुर बतिया छी गे, बक जो- कहलियो कि आब जते बात के तीर भी तते तीर लेत। गे दाइ गे दाइ, के की गलती तऽ अपने सब के छोड़ हट आब जे है तेल के ताही में दस ओएह में के चीज खुश से रहबै। थोड़े ना ना। हम खबै बाबू जाय कहली भौजी हये कहाँ जाइ छी कनिया गेलै ओहो बेचारी के तू दिल तोड़ देली एक तऽ कते नौआ कौआ के मान दान के हमरा एगो पोस्ता भेल कहले कि जहाँ जहाँ नोट कटबै दूगो बेटी रहत एगो बहिन रहत नीक रहत एगो ननद नहि हैत सब कोइ आयत आगे आ तब दुआरे एते घिना जेना बुझा तोहर पोता हवा हमरा के जेना दुश्मन होते ने ते बोले छा हमर माइये एना बोले है त हाँ। भौजाई ना तब उ केते ताना कसते हमरा तऽ लागल कि तू मरि जेबी तऽ हमरा के कहियो घुरो के नहि ताकतौ तोहर पुतोह आर जे उ ठीके है बुझला तू सब साड़ी ला नुआ ला उ कोनो चीज नहीं है उ 6 महीना के चीज है आ पहिरबा बिहान बदला जेतै लेकिन रिश्ता अगर टूट जेतौ जेना छी कते बड़का दरार पड़तौ रिश्ता में अच्छा छोड़ छोड़ बात खत्म बैठ हम खाना लगा दे। कनिया ओहो बेचारी खा लेतै भरि दिन के संग बैठ बैठ ना बैठ ना माई तू खा ले चल कनिया ये हाँ, गे तब तक एगो नाच कर ने एगो गाना पर कर न गे इने जे मूड़न के दिन रहै आ एको गो न जे भोजपुरी गाना जे बक मुड़न तुड़न पर हमरा पसंद नहि अछि तऽ भोजपुरी अपन ए अभी माई, देखै छी। आ ओनाहितो भी अपना घर पर तऽ भेल ने डीजे पर नच नाचेला सब हमरा बड़ घर मन में करै मुड़न छै उड़न हुआ की नाच के हमर घर पर होत के हमरा के घर में डीजे बजतिया के बाजा भऽ गेलै बजतिया अभी खूब नाच ना खाना तू निकाल गया तब तक हम सब नचै छी सब ला ले ले आइए हाँ गाय नाच ने हमरा के नहि भोजपुरी गाना तोरा जे तऽ गाना जे साथ तब देबै। ना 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 जे हमरा मारै है बड़ तोहर अथी बहिनो खाली नाच करबो ओहो पोता के मुड़न छलो चलते गाही देखी जे माई तू एगो उठा ने बढ़िया बढ़िया आबै छौ गाना अरे चढ़ल जवानी बा सुनला एहे समैया में राजा जी चढ़ल जवानी के सुनला एही समैया में राजा जी माजा मारे हमरा संगे चल मकैया में राजा जी माजा मारे हमरा संगे चल मकैया में राजा जी लहरिया लूटाए राजा लहरिया लूटाए राजा मुहावा पे डाली के चदरिया लहरिया लूटाए राजा मुहामा पर डाली के चदरिया लहरिया लूटाए राजा अहाँ सब किटु कुटु करता का छियै यौ एक खेल तमाशा देखै छियै देखियौ कोनो कोनो कर कुटुम होत जे झाँपन देत कोनो कोनो कर कुटुम होत जे पर्दाके उघार करत देखलियै केना हमर दुनू बेटी बहिन एगो साड़ी खातिर घिना देलकै आ यो साड़ी बड़का चीज भेलै कि भाव बड़का चीज भेलै रिश्ता बड़का चीज भेलै देखियौ जे गलती ई सब कयलक हँ से गलती अपने सब नहि करब आ हँ वीडियो केहन लागल नुनगन चहटगर मिठगर खटगर वीडियो कमेंट जरूर करब।